नमस्कार, हम छी गुंजन श्री। मिथिला चैप्टरक पॉडकास्ट सीरीज भोर कहैत अछि मे आइ प्रस्तुत अछि कवि शिवशंकर श्रीनिवास। कविताक शीर्षक बाढ़िक पानि घटि रहलैए। जेना पिठिया घा बहि गेल होइ तहिना भऽ रहलैए उग्रास। बाढ़िक पानि घटि रहलैए। गायक सद्यः प्रसूत टुन्ना जकाँ टाँग सोझ करबाक घटन्ती बोध कऽ मोन कुदकि रहलैए। बाढ़िक पानि घटि रहलैए। उछाह भेल गोसाँइ पोखरिमे पसरल पुरनीक पातपर वर्षाक बुन्न जकाँ चारू कात संवाद छेहलि रहलैए। बाढ़िक पानि घटि रहलैए। पसरि रहलैए ई समाचार। ई समाचार पूरा गाममे फहरा रहलैए। देखि रहलैए भरि गाम, सुनि रहलैए भरि गाम, जेना कारगिलमे भारतीय सेना जीत रहलैए। जेना भारतीय सेनाके शत्रुक शिविरपर कब्जा भऽ रहलैए। बाढ़िक पानि घटि रहलैए। मिथिलाक गामक रेडियो एखन इएह टा बाजि रहलैए। मिथिलाक गामक रेडियो एखन इएह टा बाजि रहलैए। बाढ़िक पानि घटि रहलैए। बाढ़िक पानि घटि रहलैए।